ये हम ताले जाइ छी, अहाँ बढ़िया जकाँ चलब। कथी तकै छियै? हम कथी कहै छियै, देखियौ ने, आलू तऽ सठि गेलै आ पानि तानि पड़लै यऽ, अखनी बिकेतै। एक बोरा आलू आ एक बोरा प्याज लाबि दियौ। पूरी टोलबै छियै कि बजबै कुछो? ये हमर बात कानमे नहि सुनाइया? कथी कहलियै? कहली कि आलू आ प्याज एक बोरा लाबि देब आ कुरकुरे तुरकुरे होइ छै ने, इहो सब कनि मनि लाबि देब। देखै छियै खाली भऽ गेलै दोकान। हँ, तऽ हमरो खाली पेट बात नहि सुनाइया केकरो। ए, पेट में जाय तबे बातो सुनाय। हाँ, तऽ कथी भोरे से अइला बैठ के भाषण ले, ई लेने आब तऽ ऊ लेने आब तऽ फलना लेने आब, चिलना लेने आब, आ खाना कखैया बनतै? आँय? जाइ छी ने तऽ खाना बनेबे करबै कि नहि? आँय? हँ, खाना बनबे करतै। धिया पुता नहि खाय खातिर अथी करैत रहै ये। ने सुनू, जीरा लेलियै या जीरा महगा भऽ गेलै। पहिले हजारे रुपए किलो बिकाय, अखनी 1200 के बिकाय है, ताहि हिसाब से बेच। ठीके है, बुझि गेली। 1200 के भऽ गेलै, ठीक है, वही हिसाब से बेचबै, जाओ। नहि धारैये तऽ सस्ते मे बेच दै छियै अहाँ ताहि हँ, खातिर। हम तऽ लुटा दै छियै। लुटाइए दै छियै कि ओहि दिना मौगी के मेहदी। लिअ, बैठू अहीं दोकान पर, लिअ, हम घूमने अबै छी। अहीं के था तऽ अहाँ बैठू, हम जाइ छी। नहि तऽ अहाँ की कहै छै, खाना बनेबै? खाना के हम बनायब, जाइ छी घूमै ले हम के। बैठू तऽ, बैठू एना। ओए, भाषण मारने रहतू। नहि नहि, पूंजी लगबै छियै, अहाँ लुटा देबै तऽ केना होतै? नहि नहि नहि, घर वाला छियौ कि बेटा छियौ जे सिखबै छै, हमरा पढ़बै छै? आँय? बेटो के ओते बुझाइ नहि सिखबऽ पड़तै तते अहाँके सिखबऽ हँ। पड़तै। हम बुझलियै, उधारी पुधारी ककरो नहि देब। जब लोक के देखलक तब तऽ बुझ अपने आप के काबिल साबित करऽ पर लागल रहल कि हमर घरवाला कुछो बुझबे नहि करे है, बोलो हम ही जे करै छी से करै छी। माथा खराब कऽ दैया खड़किया कहीं के जुटे के मुँह रहतौ अगाड़ी में हमरा धेने आ बक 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 बजैत रहतौ। चलि गेलै तऽ कते बढ़िआँ बुझाइया। बेटी, बेटी, आबि दुनिया के पठा दै छियै दोकान। ये ने सुन ने, कहलियौ कि ताले हम खाना बनबै छियै, तू तऽ खाइए ले ले रोटी तरकारी। बाप संग तू दोकान पर बैठल रहिए, बुझले? आ देखिए ने, सुन ने, देखिए ककरो उधारी पुधारी दै हो कि कथी कहि के से हमरा कहियो, बुझले? आ कोनो चीज खाइके मन हो तऽ कुरकुरे उरकुरे तऽ खाइ। मर्दवा पर हमरा विश्वास थोड़ी होइत रहैया, ओकरा पर छोड़ि देबै तऽ दोकानके लुटा कऽ राखि देतै। कम से कम हमर बेटी गेलै तऽ आब नजर बना कऽ तऽ रखतै। ताले आहि लालि कऽ खाना बना लै छी। जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल, जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल, रोजे अखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में, दिल भइल दीवाना तोरा प्यार में। बड़ नीक गाना गबै छियै। ए, गावल होई तब ने गबै छियै। केना छियै? हम तऽ बड नीक छियै। कहलियै 1 किलो प्याज दऽ दिअ ने। एकदम टनाटन चकाचक। हँ, ये बड मस्त छियै। 1 किलो दऽ दू ने प्याज, जोखि दू ने। मालूम है ने के बियाह करौने है अहाँके ई गाँव में? हँ, हमरा से तऽ था है। तऽ जीजा के बिसरि गेल छियै? कहाँ किनको छी जीजा ध्यान के नहि दै बिसरल? छियै। कहाँ छी जीजा के ओते बिसरल? दूरी जे बनौने छियै से कथी, हम तऽ भैंसुर तऽ नहि लागब अहाँके? अहूँ लग मे आबऽ सकै छी नहि, हम केना भीतरी ढुकि जाउ दोकान मे? कथी भऽ गेलै? ई तऽ अहाँके अपने दोकान भेल ने? हँ, भेलै कि अपने दोकान भेलै, हम कहाँ के छी अनकर ही की। हँ, तऽ आउ ने, बुझि गेलियै तऽ। देखू ने तऽ ओतऽ बैठ रहबा, कनिटा बात कऽ लेबा ने। हँ, तऽ ताले जोखबो करै छी, ताले एतऽ से लाउ ने हमरा ओतऽ तऽ ओतऽ तब ने जोखबै। हँ, रुक जाइ छी। प्याजे मात्र लेबै? हँ, प्याजे लेबै। अहाँ तऽ दूगो रमपम चमचो दऽ देबै। रमपम चाव लेबै? हँ, रमपमो चमचा दऽ देबै दूगो, निमन निमन दियौ। अहाँके हम खराब देब? आँय? तऽ कहियो नहि। एते सुन्दर मुँह कान जकरा रहतै तकरा खराब सामान दिअ में अपनो कनि हिचकिचाहट बुझै। हँ, से तऽ है। ई सब दियौ। लाउ ने, अहाँ अपने से लाउ ने। जा अहीं के तू दोकान कैले पर एलियै गे? देखू ने। तू एलियै कैले? के तोरा पठौलको से कहता? मम्मी पठा। मम्मी पठौलको? खा लेली खाना? खेलिए? खाना बने कोन खिलाए? खाना नहीं बनल हो क्या? ना। तो जो ना, दोनों मतारी बेटी मिलके बनी बेटा, ई कैले आइला? जीजा, खाना नहीं बनल है तोरा घरे? बरस कट्टी, बरस कट्टी, ओहि सब बेसी फुर्ती में भैंस रहे दोते, लेकिन ओकरा बस एहिके के मतलब बात अहाँ नहि। भुखले छियै? भुखले छी कि। हम कथी सोचलिए, हम बना दै छी आ दोकान में ले लब, जा खा लेब, हमरा हाथ से कनिका खा लेब। हाँ तऽ से कैला ध्याने नहि रहैया, झूठे के मन हमर की होइ छी। बोललहो? पतियबै छी। की बोललो अपने? कथी की बोलला? नहि बुझाइ छै, मम्मी के बेसी बुराइ करै छ। हाँ तऽ बड़ाइए करऽ वाला कथी हो तोरा मम्मी में से बुराई नहीं करियो। आय देखी तऽ बड़ाई करऽ वाला ई सब है। देखी तोर मौसी के, देखी कते पातर ठोर, हाँ, कते पातर नाक, कते छोटे छोटे मुंह हैं। आ दीदी मम्मी के कहै देबै हम। ए, मम्मी के कहि दै छी, वएह जासूसी करे एलियै, मम्मी के जासूस बनि के एलियै हैं। हो, हमरा बेसी नहि डाँट, एकरा सामान दा। हाँ हाँ ही नहि करो। गै मटारे जी का छियै हैं। अहाँ देखी ने कखन कखन मुँह मिलो दुनू के कारी कारी। हे गे, तू तऽ चुपे रह, ऐश्वर्या राय छी। है तऽ है ने ऐश्वर्या राय। देखी तऽ तोहर मौसी के कोन एंगल से ऐश्वर्या राय से कम लगे। आ बाजऽ के तमीज हो गे, कही देखता। अच्छा छोड़ो ने, धिया पुता है के। हाँ जीजा, आधा किलो बेसिए चढ़ा देले छै। आ हो, तू तऽ आधा किलो गल, इमे 1 किलो। 1 किलो लेबै ने? हाँ, 1 किलो लेबै, हाँ। तऽ 1 किलो लेतै तऽ 1 किलो दै छी ने, देखै नहि छियै? पन्नी में धऽ दू, भऽ गेल। हौ, बड़का हटाबो। कथी बड़का हटाबा? और एक। जतबा बेसी बुआ तऽ कथी भऽ गेलै, बड़ा मसाला लेखा कंजूसी। हाँ, और निकालो। आब निकलते से निकालिए। नहीं, ओ तऽ झुकल छै, निकालो और निकालो। हाँ, आ गेलै, आ गेलै। नहीं, और एक निकालो। आब घटी दऽ दिए हैं, मौसी हो तो घटी दऽ देबी हैं। नहीं, निकालो एकटा, झुकल नहीं छौ। हाँ, और एकटा। आब एना कऽ के दिए। हाँ, भए गेलै। उदास कथी भए नहि गेलै? दिअ कमे पड़ै। है। नहीं, बेसी भेलै। कनी बेसी जाइ नहि दही, दिमाग खराब करे लिया लिया। पन्नी में धऽ दियौ ना। हाँ, धरि लिअ ने सब, अथिये मे धऽ लिअ। धऽ दियौ। आर कथी सब लेबै? चाव। दू चाव गो रामफल। चाव। चाव। चाव तो निकाल, चाव तो निकाल। कहीं साफ बारी करऽ लगैत रहैया। दिमाग तऽ अहूँके नहि, हम तऽ फ्रीए मे दऽ दैती अहाँके। हौ, क्या गो सोच लेते? दै ने, कै गो कहलियै? दू गो दियौ। दू गो दै ने, रमपम दै ने, ई केला दै छी? रामफल लेबै बौआ, ई नहि निमन लगैत रहै है। रमपम एकटा डाकू। आ मामी हमर धरायल। ए मताइरे जी का देखैबो ऊँच करिया देखै छी दी। गे। हौ, नहीं छै, हौ, देखै नहि छ। तऽ एखन नहि नहि है तऽ एकटा रमपम ला, रमपम ला आ दूटा उ दही। हाँ, अखन दुईटा भऽ गेल, एकटा। तऽ रमपम 20 रुपया में, 10 रुपया में लेकिन ई दूटा नहि देबै ई? ई ना 20 में दै छै, बुझला? हमरा नहि सिखाबो, ले गेले। जीजा, हम लिख लिया, हम अरे जाइ। जानो आ तू ना। जानो। ना ना, उधारी नहि होइ छै, पैसा ला। उधारी? गए गए। मम्मी का ना उधारी नहि होइ छै। उधारी उ सब दिन लऽ जाइ तऽ नहि लऽ हमर जेतै। खाता चली बौआ ये। नहि, पैसा ला। जाउ जाउ, अहाँ ओ अने कऽ दे, पैसा ला। नमकीनी, बाप रे, दुनू में। खाता चले के तऽ खाता वाला के उधारी नहीं दिए पता है। हाँ, मम्मी के कहबे, मम्मी के कहबे, जाओ ओइले से, जाओ घरे जाओ। एक तऽ मतार दिमाग खराब कऽ के गेबे ख्याल गा आ बेटियो चलि आयल छल ऊपर से। कते बढ़िया बैठते कनी देर, ई नहि बैठती तऽ आ चलि गेलियै। जाइ छी दोकान पर, अल्लू से जे नहीं करे से जीजा वाली वा सामान ढुआ के जाय है। कथी सामान ढुआ के जाइ है? खाता चली तब ने लऽ के जाइ छियै। से के नहीं बुझे हो, फ्री खाता चले हो से। चुप हो। कथी फ्री खाता चलिए? वो अपन बाप के घर से सामान आनी से हमरा फ्री में देता है? हाँ, तो कथी जे बात रख से बात हाँ। कह। चल चुप, जे बात रहते से कहियो बात तक कहियो। से ढुआ दैत ओकरा। ए, चुप, हम पैसा दै छियै चाहे नहि दै छियै, अहाँ देखऽ लागि जाइ छियै। हम केहन के देखब? आ सब तोरे बार दीदी ने से बजैत रहै। बजैत रहै, अहाँ लगी नहि बजैत रहै से हमरा लगी बजब। जाओ, वहाँ जोरे नहीं लगे छी हम। नजर लगबो नहि करब, ओना सीधे मुँह पकड़ के चीर देब। कते दिन से कहै छी दोकान में पंखा लगबै लए। बाप रे बाप, बुझा आधा दोकान के सामान दऽ दै छोटी ओकरा। कहली भैया। हाँ, कहिए। कहलिए आलू नहीं है? 1 किलो आलू दऽ दीते हमरा। हाँ, नहीं है। तो ओना कैला बजे है? हाँ, तऽ केना बजे है? कान में कहियो कि नहीं है। भैया, हम कहाँ कहै छी कि हमरा काने में कहला नहीं? नहीं है तऽ प्यारा से कहै छलै ने कि नहीं है आलू। ए, प्यार से कहिया। हाँ, तऽ कथी? है, सुन ना कनिया, हे की कहिया, पानि पड़ि गेली ने से काल्हि जाय वाला रहियै, बुझला? हाँ। से आलू नहीं लाबऽ सकली, नहीं है कनिया आलू। तो अलगे से नहीं बाजल है, देह में कथी सटियाइल आ एकै थप्पड़ जब मारब रे, कखिन तो कहिए प्यार से बजैले आ कखिन तो कहिए अलगे से। देह में पागल सटिया बना के के कोई है, रखे। अलगे से कोई है लोग। देह में सटियाबे हम जब ओहि लग गेलिए प्यार से कह तो तू केला प्यार से सटै चा किया गाड़ी जब मना। केहन बात बजे है, हमरा शौक नहीं लागल भैंसुर के देह में सटना नहीं, हम भैंसुर के देह में सटे तो हमरा तक पाप लगे। हां तो जा पाप लगे है। कहलिए आलू नहीं। आलू नहीं है नहीं तो दूगो बिस्कुट। नहीं है कुछो नहीं। कथी नहीं है? हजारा नहीं है। हाँ बुझे छियन भैया कि एकरा ना एकरा जोरा हंसी मजाक नहीं करे त सम्मान नहीं दिए चाहे मोगी सट्टा में जन करे छै। ए जाने से नहीं बाजा है कहिया गेलिए गा सटिला है, कहिया गेलिए गा सटिला तोर मुंह छौ वन सटा वाला है, हमर घर वाली नहीं है तोरा मुंह ल जाय छी हम सटैला कहाँ जा एले सब सामान नहीं है हमरा दुकान में। बुझे छी ना कोन घर वाली है ना कोन घर वाली के मुंह निक लगे भैया के से। आ देखो बेसी नहीं बाजा नहीं तो हम गर्दन घुमा देबा चल जाइत रहबा ओइ में आ सोच के गर्दन देबा। घुमा दे कहाँ तो एकरा ला हां हां ही करते न लटका लटकी करते त कते बड़ नीक है कनिया। हे तोर मुंह नहीं चल लटका लटकी करे वाला जा जा एले सब रास्ता ना हाँ, के ने बुझे है ना कि केकरा जोरे लटका लटकी करे। हां जा गेला की रे गेला चुकन बात को तक ना लग जा गाड़ी बड़ा। चलि आयल मुंह उठा के अइला दुकान पर चलि आयल मुंह केकरो मुंह देखलक तऽ कनि मन खुशी भेल आ केकरो मुंह देख के तऽ मन होइत रहै चारि हेर घीच लेती मुंह पर। मम्मी के कुटकी में से कोनो सब सामान उधारिए देलकै। सब सामान कथी कथी देलकै ये गाय? प्याज और न दूटा चौचो। कते प्याज देलकै ये? 1 किलो। 1 किलो प्याज देलकै? हाँ और न 2.5 किलो मांगने छलै। ए ओ आधा किलो मांगने छलै 1 किलो प्याज देलकै। हाँ। ई कोढ़ी बा और न देह में सटै छलै। हाँ हाँ ई कोढ़ी बा के चाइल हम बुझबे करै छियै कि नहीं कोनो बात। बेटी तू जो घर जो घर में रह गा ई कोढ़ी बा के हम देखबै छियै। आ ये दीदी अहाँ दुकान के खोलने छी से? दुकान में आग लगबै ले दुकान के लोग खोले है तो के हम स्वाद वाला बात बजै छ। ये सुन न कथि कथि भैया हमरा दुकान पे बैठल है, यही सामान त हमरा नहीं देलक डांट के भगा देलक। हमरा सामान नहीं देलकै या? नहीं दीदी नहीं देलक हमरा 10 रंग के बात कहलक भैया। की कहलकै या? कथि कहै है जा बोलू सामान नहीं बोल तोरा बोलू सामान नहीं दै छी बोलू। ए से बात सब हाँ। छलै। आ उ नहीं हबा अहाँ के बहिन कहै छै कुद की है कहे कहिया के बहिन वो टोला में घर है हमर कोन बहिन है उ कुद की आ खुद की ओकरे टा परिवार के सायर है उ सायर हमर बहिन नहीं ओकर सायर है। तो देखा दै छी चलो तू कथी लो। तो उ है ना उ आयल गा ना तो देखलियै कते प्याज छल उ अचरा में लेना दूगो चाव चाव लऽ के चलि जाइ छै। ए लऽ के जाइ छलै सुनलियै कहाँ दुनू उधारिये देनाइ ठीक है चलन चलन तू दुकान पर आब चलू आब कनी। मोबाइलो नहीं है के फोनो करती कुर्सी कतऽ चलि गेलै? और देखियौ ने आउ तो कनी है ना आउ ने ना आउ ना नहीं हम जाइ छी आब बैठू दुकान पर जाइ छी हम रहू आब। देखलियै वा डर से तऽ जाइ छी। जाइ छियै? कथी? नहीं नहीं कनिया तू कथी कथी लेबह? दीदी हम कहलियै 1 किलो आलू दू तऽ आलू नहीं देलक। आलू है दुकान में? तो आलू नहीं दुकान में तो बिस्कुटो नहीं दुकान में। नहीं है दुकान में? आ बिस्कुट दिसन आलूए जब पूछ देलकै तऽ कहलियै नहीं है तो वही सुर में कहा गेलियै बिस्कुटो नहीं है। सॉरी बा ककरो तू आधा किलो के सट्टा में 1 किलो दै छै आ ककरो तू सामान ले लेबै सामान नहीं दै छै कथी है? तो जे सामान नहीं रहते ते सामान के कथी हम जनमा के देबै? नहीं बिस्कुट नहीं है बिस्कुट नहीं है। तो आलू पहले पूछलक ये पूछ आलू दिया पूछलक। ठीक है कनिया के तू नहीं कुदकी के कैले देलियै तू कैले देलियै किलो प्याज आधा किलो प्याज मांगले कहो त आ कैले उधारी जो तो देलियै? तो कथी ओकरा दिए ना ये ले सामान ले लेता कैले देबी हम कहने छलियै ओकरो उधारी दैला आँय? आ उधारी नहीं बेचबै तऽ जो सामान बिकेतै? तो ही चलबै छी दुकान जे बुझै छी ककरा उधारी दिअ पड़तै ककरा नहीं दिअ पड़तै। 1100 रुपया तहिया के रखने हो हमर फिर तू उधारी ओकरा दिअ लगबी कथी बौ हाँ बौ हाँ। बौ के बात नहीं है उधारी लिए वाला ओकर मुंहे है केकरो केकरो मुंह नगदियो दिए वाला नहीं है। देखियौ त देखियौ त अरे बा भगै छै भगै छै रुक न तोरा नतीजा लगा देबो हम आँय? एहने छोरी मुगी पछाड़ी हम you की कहै छै मनिहारा के दुकान तऽ खोलने छली उ लुटा देलक सब कुछ मुगी सब को ओहिने उधारिये दै। सुधारू ओकरा कई दिन हमहूँ देखलियै बैठ कऽ दुनू हाँ हाँ ही लटका लटकी करैत रहै हम। हाँ करैत होतै करैत होतै ओकरा तुरंत मन ठंडा कर देबै कनी घर जाइ दियौ। दीदी हम जाइ छी हमर दालि चढ़ल छलै। बिस्कुट नहीं लेबह? हाँ दीदी दऽ दू ना। दै छियै बिस्कुट आ कुद के जे है ओकरा कुदका कुदका नहीं हम मारलियै ने तऽ फेर कैला हम और रहै छी दुकान पर तू नहीं आबै है और बैस के नहीं आबै है नहीं आबै कि छियौ। बात कहतै कहि के। हाँ आबऽ दही ने कनी गुजरैयो दह तब ओकरा हम देखा दै दू ना दीदी हाल दे बड़ लेट होइ है चिन्ह छै हमरा नहीं। इतने देर में दुकान के हालत खराब क के धऽ मोगिए है वो हन फसवा वाली केहन है के जिज्जा जिज्जा करैत रहे। ले होते जाइ छी। पैसा नहीं देब हाँ अखनी? ये दीदी है, साँझ में दऽ देत पैसा। होते जा, तू तो दैये दै छ, तोहर कोन बात है? लेकिन जकरा नहीं देबाक चाही तकरा कोढ़ीबा दऽ दे। कत्तऽ कत्तऽ हम कथी करू? खाना बनबऽ लगलियै वएह तऽ दोकान मे लुटा देलकै यौ कोढ़ीबा के। आब कोढ़ीबा के दोकान पर नहीं उठेबै, कहबै कि तू कमाइए लो जो कतौ तबे होतै।